कियो मरद से। औरत हेतै तऽ पहिले बामा पैर चटपटेतै आ मरद हेतै तऽ पहिले दहिना पैर चटपटेतै। तऽ भगवान कृष्ण के पहिले दहिना पैर चटपटेतै। भीष्म पितामह बुझि गेलखिन कि जरूर केओ मरद। कहलकै हे जाने वाले रुको। जखने कहलकै जाने वाले रुको, भगवान सोचला आइ तऽ हमर पोल खुलले टा अछि। चुपचाप घोघ तानि कऽ बैठ गेल। भीष्म एलखिन लग में, ई काख पकड़ के उठेलखिन, बाजू पकड़ के उठ। जखने ई बाँहि पकड़ के उठलखिन, काख में जो द्रौपदी के जूती रहे पैर के धै से नीचा में गिर गेल। ई जूती तो द्रौपदी के छियै, ई औरत छी तऽ छी के। कहलकै घूंघट हटाउ। जखने घोघ हटबै छथिन तऽ साक्षात मुरली वाली। भीष्म कहलकै सरकार धन्य छी, जाहो छलियै, केहन बदमाश भेल, तोरे नाम जपि कऽ ककरो हम श्राप दै छी, तू हमरा मुँह से आइ की कहि बाजल हक जे सुहागवती एना किया केलियै। कहलखिन भीष्म, द्रौपदी हमरा भैया कहे, हम ओकरा बहिन कहै छी। भाय के रहे अगर मजबूरी में बहिन विधवा भ जाए और भाय के आंसू बहिन के आंसू भाय के सामने पड़ जाए, तो भाय के कर्तव्य छै कि बहिन के आंसू बंद केनाइ। आ जे भाय बहिन के आंसू बंद नहीं कर सकैया, ओ भाय चुल्लू भर पानि में डूबि के मरि जाए, भाय के धरती पर रह के उम्मीद नहीं छै। बोलो वृंदावन बिहारी लाल। रात कहने रही सुमित्रा कहलखिन लक्ष्मण सँ कि पुत्रवती जुवती जग सोई, और रघुवर भगत जास सुत होई, नतर बाज भली बाज बियानी, और राम विमुख सुत ते हित जानी। बेटा वाली वह कहबै छथि जिनकर बेटा भगवान के भक्त छै, जिनकर बेटा तिलक लगावे, जिनकर बेटा कलावा पहिरे, माय बाप के सेवा करे, संत के सेवा करे, भगवान के भजन करे, ब्रह्म मुहूर्त में उठे, भगवान के नाम लिया, बेटा वह छै। जे बेटा ब्रह्म मुहूर्त में नहीं उठे, ललाट में तिलक नहीं लगावे, माँ बाप के साउथ के सेवा नहीं करे, ओ बेटा धुंधकारी छी, ओकर अकाल मृत्यु कखनो भ सकै। बोलो बाके बिहारी सरकार की। भीष्म कहलखिन कन्हैया आब, कहलखिन भीष्म एहि के बाद यहाँ के स्टेप है, ओहिमे हम अहाँ के संग छी। बोलो बाके बिहारी सरकार। यतो धर्म ततो जय है। जत धर्म छै ओत भगवान छथिन, जत अधर्म छै ओत भगवान नहीं छथिन। आओ आइ लेट से हम मंच पर एलहुँ हैं, तऽ आइ काल्हि खन और रामचरित मानस के कथा हेतै। आइ शंकर भगवान वाला कथा लऽ कऽ चली। बोलो जुगल सरकार की। सब केओ कहबे ताली बजा कऽ। हे हन सुंदर मिथिला धाम, कहाँ पायब दोसर धाम। सुंदर मिथिला धाम, दोसर पायब कोन धाम। एहन सुंदर मिथिला धाम, कहाँ पायब दोसर धाम। एहन सुंदर मिथिला धाम, दोसर पायब कोन धाम। दुल्हा दुल्हिन सीता जनकपुर दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर। हे दुल्हा दुल्हिन सीता जनकपुर। करबै कमला असनान, करबै कमला, करबै कमला असनान, दर्शन करबै भगवान, दर्शन कर दर्शन करबै भगवान, दर्शन करबै जिनकर सेवक हनुमान जनकपुर। हे दुल्हा दुल्हिन सीता जनकपुर। हे हम नहीं करबै ककरो हाथ, हम नहीं करबै ककरो। हम अहाँ मिथिलावासी छी आ मिथिला के लोग जे दोसर ठाम जाइ छथिन तऽ दोसर देश के लोग अहाँ के चरण छूता कि धन्य ओ मिथिला, सीता जी के जन्म स्थान, जतऽ के लोग आयल छै। आ से मिथिलावासी कुकुर बानर बनै छी, आपस में द्वेष रखै छी, जातिवाद करै छी, भेदभाव करै छी। हम नहि करबै ककरो आस। किया सब कहियो, जिनका मुंह हुआ से गेल हाथ से ताली बजायल, आ जिनका मुंह हाथ नहीं हुआ हमर सब पक्षी छोड़। हम नहीं करबै ककरो आस, हम नहीं करबै ककरो जखन मिथिला हमर बात, जखन मिथिला हमर वास। अबै छलहुँ हँ तऽ एकटा महिला कहै छलखिन हँ, बाबाजी सब खा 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 बड़ा उमकै छै। कहू केहन हरासख महिला छै कि बाबाजी सब 1.5 किलो खाइ छै आ खूब के उमकैत रहै छै। कहू हम किछु नहि कहलियै बेचारी के, बेचारी कहै चलि जाइ छलै बाबाजी सबके वएह खाइ लए दै छै। एकटा औरत रहै कंजूस, ओकरा घरवाला रहै धर्मात्मा। गेलै तऽ बाबाजी सबके 3टा बाबाजी के टूक देलकै, बाबा हमरा एहिठाम भंडारा। तऽ 2टा धोल वाला बाबाजी पहुँचल, एकटा हमरे संगे घुटरल चेलबा पहुँचल। बेचारी देखलकै घरवाली, घरवाला नहीं रहे, देखलकै 3 गो बाबाजी आयल छै, पेट नमहर छै, तीनों पसेरी एको पसेरी के खेलकै, 3 पसेरी पार छै। अंगना में पटिया बिछा देलकै, पटिया पर उखड़ समाठ राखि देलकै आ पटिया पर बैस के लगलै घोप तक का काम। तऽ बाबा कहलकै चेला के, बौआ देखी तऽ किया करै छी, करै छै। तऽ छौड़ा ले कहै छै, मौसी अहाँ किया करै छी? तऽ बौआ रे बौआ रे तैला नहि करै छियै रे बौआ, हेबो तऽ मौसी अपने गेलैया बाजार आ हमरा कहि गेलैया जे जे बाबाजी अबै ओहि बाबाजी के समाठ से 4-4 समाठ मारि के विदा करी है, आगू पाछू देखल जाय। से बौआ हम तोरा केना मारबो समाठ लग? कहलकै मौसी गोर लगै छै, रह दे बाबा जाना एहन भंडारा कहियो नहि खेली। गेले बाबा के कहला, बाबा हो भंडारा तऽ एक नंबर बनल छै, की सब छै बौआ रौ? कहलकै बाबा एक बाबाजी पर 4 समाठ ज्यादा नहि छै। आ बुधैया बरखी एही ठिना हेता। तीनों बाबाजी बाप बाप के भगले। ताबे भगत जी एला अपने, कहलकै गए बाबो सब आयल छलै, वाह। कहलकै हो एहने बाबाजी के टुक दै छहक। 3टा बाबाजी एले हमरा से मांगलकै समाठ, हम सब अबिते भंडारा पैबते तब ने समाठ देतियै। अबिते देरी कहै छै हमरा समाठ दऽ दिअ, हम समाठ नहि देलियै, रुसि कऽ भागि गेलै। कहलकै समाठे लए बाबा भागलै गे, ला समाठ। समाठे डर से बाबा भागल रहे। समाठ लला के खेहारे छै, हो बाबा समाठ लला तऽ जइह, हो बाबा समाठ लला तऽ जइह। छावड़ा जे रहे से दौड़े में तेजगर रहे आ धोए वाला बाबा के दौड़ल होय नहीं। बाबा कहे रे चेला रुक ना, कहलकै बाबा हम बढ़ै छियै, भंडारा लगाबै छियै, पाइप लए कऽ अभी तब हम बढ़ै छियै। अरे बाप रे। जा बाबाजी के लग समाठ लऽ कऽ गेलै, बाबा थर थर कपे, बौआ देह पर नहि गोर नहि। कहलकै बाबा समाठ लए किया रुसलियै, लिअ ने। तब बाबा जी और भऽ गेल डर से, ओकरा कन रहे 4 समाठ मार दे बाबाजी के। तखन बाबाजी के कहुना बात बुझल के अनलक, आनि के भंडारा पवा आ तीनों बाबाजी के तऽ मन उचंगले रहे के अनलक आ ठीक करे मने लठिया। रात में दोनों प्राणी में भेलै झगड़ा, कोरो वाला घर रहे, फसाद लगा लगले घरवाली के पीट। अधनिये में रहे बाबाजी से। ओ जे फसाद कोरो में लगले चलवा कहते बाबा हैया टाट तोड़ के दौड़ल आबै छै जल्दी भाग। शीतलहरी के समय रहे, तीनों बाबाजी एकटा लीह वाला पोखरि में धरि धरि जाके खसि। आब कहू एहन एहन भंडारा जे होय तऽ बाबाजी के बरखी हेतै कि नहि? तैं अहाँ सब बाबाजी सब आयल छथि, सेवा करू, अन्नदान दियौ, जे अछि दान हुए भंडारा करू, खाय के कोशिश नहि, खियाबै के कोशिश करू, अन्नदान। तऽ हम नहि करबै ककरो आस, कहियौ हम नहि करबै ककरो आस, हम नहि करबै ककरो आस, जखन मिथिला हमर पास, जखन मिथिला हमर वास। जखन मिथिला हमर वास। और अहाँ सब के छियै सीताजी के बहिन, आ हम सब छियै सीताजी के भाई। हे बसे बहिन हम